नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। नेपाल में कोरोना वायरस संक्रमण से और 2 गोटे के मृत्यु। संक्रमित के संख्या 5335 पहुंचल। निक भेनिहार के संख्या 913 पहुंचल। प्रतिनिधि सभा के बैसार 2/3 से बेसी मत के संग संविधान दोसर संशोधन विधेयक पारित। राष्ट्रघाती महाकाली संधि करऽ वाला सब जनता आगा माफी मांगल जबाक समाजवादी पार्टी अध्यक्ष उपेंद्र यादव के कहब। कोरोना रोकथाम के लेल सरकार केने खर्चक विवरण सार्वजनिक करऽ मांग करैत माइती घर में प्रदर्शन। आ विश्व भरि कोरोना संकट जारी, मृतक संख्या 4,28,998 पहुंचल। कोरोना वायरस संक्रमण से और 2 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय पुष्टि कयलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय आयोजना केने नियमित मीडिया ब्रीफिंग के मंत्रालय प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम और 2 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल बतौलनि अछि। ओ जेठ 28 गते पर्सा जिला वीरगंज महानगरपालिका घंटाघर समीप अंदाजी 25 वर्षक एक पुरुष के बेवारिशी शव भेटल आ नारायणी अस्पतालक प्रयोगशाला में जांच कयला से जेठ 30 गते कोरोना पॉजिटिव पुष्टि भेल बतौलनि स्थित अंदाजी 25 वर्षको पुरुषको मिति 2077 जेठ 28 गते बेवारिसे लास फेला परेको थियो। मृत शरीरको पोस्टमार्टमका लागि नारायणी अस्पतालमा ल्याइएको थियो। साथै निजको स्वाब सङ्कलन गरी नारायणी अस्पतालमा रहेको प्रयोगशालामा जाँच गर्दा 2077 जेठ 30 मा कोरोना पोजिटिभ पुष्टि भएको हो। त्यसैगरी बारा जिल्ला निजगढ नगरपालिका वडा नम्बर 6 योजना टोल निवासी वर्ष 5 का बालकलाई ज्वरो तथा श्वास प्रश्वासमा समस्याका कारण हिजो मिति 2077 जेठ 30 गते शुक्रबार वीरगञ्ज हेल्थ केयर अस्पतालमा उपचारको लागि ल्याइएको थियो। निजको आरडिटी परीक्षणमा पोजिटिभ आएकोले आइसोलेसन वार्डमा राखी उपचार सुरु गरिएको। निजको स्वाब सङ्कलन गरी नारायणी अस्पतालको प्रयोगशालामा परीक्षण गर्दा कोरोना पोजिटिभ पुष्टि भएको हो। निजको प्रयोगशाला परीक्षणको नतिजा नआउँदै हिजो मिति 2077 जेठ 30 गते शुक्रबार दुखद निधन भएको थियो। तहिना बारा निजगढ नगरपालिका वार्ड नंबर 6 योजना टोल के 5 वर्षक बालिका के बोखार तथा श्वास प्रश्वास में समस्या देखला बाद शुक्र दिन वीरगंज हेल्थ केयर अस्पताल में इलाजक लेल अन्य आ आरटी परीक्षण में पॉजिटिव अयला बाद आइसोलेशन वार्ड में राखि कऽ इलाज कयल गेल अवस्था में मृत्यु भेल बतौलनि अछि। नारायणी अस्पतालक प्रयोगशाला में कयल गेल पीसीआर परीक्षण में समेत कोरोना संक्रमण पॉजिटिव आयल प्रवक्ता गौतम बतौलनि अछि। एहि संगे नेपाल में कोरोना वायरस संक्रमण के कारण मृत्यु भेनिहार के संख्या 18 पहुंचल अछि। तहिना पछिला 24 घंटा में 273 गोटे में कोरोना पॉजिटिव देखल गेल अछि। प्रवक्ता गौतम 247 पुरुष आ 37 गोटे महिला रहल अछि। एहि संगे कुल संक्रमित के संख्या 5335 पहुंचल अछि। प्रवक्ता गौतम पछिला 24 घंटा में 5661 गोटे के पीसीआर परीक्षण आ 2530 गोटे के आरटी परीक्षण भेल बतौलनि अछि। एहि संगे एखन धरि कुल पीसीआर परीक्षण 1,27,288 गोटे के भेल आरटी परीक्षण के संख्या 1,90,582 पहुंचल अछि। तहिना क्वारंटाइन में रहल व्यक्ति सब की संख्या 1,50,549 रहल अछि। आइसोलेशन इलाज में कराक संक्रमित के संख्या 4,447 गोटे रहल अछि। पछिला 24 घंटा में 36 गोटे निक भऽ कऽ घर घुरल अछि। एहिमे से नारायणी अस्पताल वीरगंज से 5 गोटे पुरुष, साई कृष्ण आइसोलेशन सप्तरी से 17 गोटे पुरुष, आइसोलेशन सेंटर सहपुरवा बाकी से 8 गोटे पुरुष आ भरतपुर अस्पताल चितवन से 6 गोटे पुरुष निक भऽ कऽ घर घुरल अछि। एहि संगे निक भेनिहार के संख्या 913 पहुंच चुकल अछि। प्रदेश 2 में कोरोना वायरस से और 2 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनौलक अछि। मंत्रालय के अनुसार परसा में बीतल बृहस्पति दिन मृत्यु भेल बीमारी से मृतक सब शुक्र दिन आ मृत्यु भेल बारा के निजगढ़ 5 वर्षक बालिका के कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना से मृत्यु भेनिहार के संख्या 3 पहुंचल अछि। नेपाल में कुल मृत्यु भेनिहार के संख्या 18 पहुंचल अछि। प्रदेश 2 में शनि दिन 107 गोटे के कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। मा एकजना र 3 वर्षका बालक तथा 30 वर्षीय महिलामा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। पछिल्लो 24 घण्टामा यस प्रदेश नम्बर 2 मा 17 जना पुरुष कोरोना संक्रमितहरू उपचार पश्चात डिस्चार्ज भएका छन्। जसअनुसार बारा जिल्ला कलैया अस्पताल अन्तर्गत रहेको कोभिड विशेष अस्पतालमा उपचार गराइरहेका बारा जिल्ला कोल्हबी नगरपालिकाका 12 वर्षीय बालक उपचार पश्चात डिस्चार्ज भएका छन्। 2077 साल जेठ 16 गते गरिएको स्वाब परीक्षण पश्चात रिपोर्ट पोजिटिभ आएपछि निज बालकलाई बारा जिल्ला कलैया अस्पताल अन्तर्गत रहेको कोभिड विशेष अस्पतालमा जेठ 23 गते भर्ना गरिएको थियो। त्यसैगरी जेठ 16 गते नै स्वाब परीक्षण गर्दा पोजिटिभ रिपोर्ट आएका बारा जिल्लाको महागढीमाई नगरपालिकाका 28 र 32 वर्षीयहरू समेत उपचार पश्चात डिस्चार्ज भएका छन्। उनीहरूलाई पनि जेठ 23 गते नै बारा जिल्ला कलैया अस्पताल अन्तर्गत रहेको कोभिड विशेष अस्पतालमा भर्ना गरिएको थियो। जेठ 16 गते नै स्वाब परीक्षण गरिएका विश्रामपुर गाउँपालिकाका 30 वर्षीय 2 जना पुरुषहरू समेत उपचार पश्चात डिस्चार्ज भएका छन्। उनीहरूलाई जेठ 24 गते बारा जिल्ला कलैया अस्पताल अन्तर्गत रहेको कोभिड आइ 101 गोटे पुरुष आ 6 गोटे महिला में कोरोना संक्रमित भेल अछि, जाहिमे कम उम्र के 1.5 आ 3 वर्षक बालिका समेत रहल अछि। शनि दिन रौतहट में सबसँ बेसी 90 गोटे में पुष्टि भेल प्रदेश 2 के स्वास्थ्य निर्देशनालय वरिष्ठ जन स्वास्थ्य अधिकृत विजय झा जानकारी देलनि अछि। अस्पताल अन्तर्गतको कोभिड विशेष अस्पतालको आइसोलेसन कक्षमा 2 जना महिला र 78 जना पुरुष गरी कुल 80 जना कोरोना संक्रमितहरूको उपचार भइरहेको छ। सर्लाही जिल्ला अस्पताल अन्तर्गत मलङ्गवामा रहेको अल्पमाई रामनारायण यादव नर्सिङ कलेजको आइसोलेसन कक्षमा कोरोना संक्रमित 224 जना पुरुष र 7 जना महिला गरी कुल 231 जना कोरोना संक्रमितहरूको उपचार भइरहेको छ। सर्लाही जिल्लाकै फरदबा स्वास्थ्य चौकीको आइसोलेसन कक्षमा 1 जना महिला र 9 जना पुरुष गरी कुल 10 जना कोरोना संक्रमितहरूको उपचार भइरहेको छ। रौतहट जिल्ला स्थित चपुर अस्पतालमा 2 जना महिला र 31 जना पुरुष गरी 33 सर्लाही में 11 गोटे, पर्सा में 5 गोटे आ महोत्तरी में 1 गोटे कोरोना संक्रमित भेटल जनस्वास्थ्य अधिकृत विजय झा बतौलनि अछि। प्रदेश 2 में कुल 437 गोटे इलाज बाद नीक भेल अछि। प्रतिनिधि सभा के बैसार 2/3 सँ बेसी मत के संग संविधान दोसर संशोधन विधेयक 2077 पारित भेल अछि। प्रतिनिधि सभा के शनिदिन बैसार नेपालक संविधान दोसर संशोधन विधेयकक 2077 के 2/3 सँ बेसी मत सँ पारित कयने अछि। प्रतिनिधि सभा नियमावली अनुसार कयल गेल मत विभाजन में संशोधन विधेयक पास करबाक प्रस्ताव में पक्ष में 258 मत पड़ल अछि। संविधान संशोधन विधेयक पारित करबाक लेल तत्काल कायम रहल संपूर्ण सदस्य संख्या के 2/3 बहुमत आवश्यक पड़त। सभा में उपस्थित सब 258 गोटे प्रस्ताव के पक्ष में मतदान कयने छल। एहिसँ पहिने प्रतिनिधि सभा के नियमावली के नियम 137 के उपनियम 9 बमोजिम सभा में तत्काल कायम रहल संपूर्ण सदस्य संख्या के कमती में 2/3 सदस्य के बहुमत सँ स्वीकृति भेल में विधेयक पारित भेल मानल गेल अछि। व्यवस्था अनुसार वही नियम 137 क 10 बमोजिम मत विभाजन करौने छल। प्रतिनिधि सभा के नियमावली के नियम 137 के उपनियम 9 में संविधान संशोधन विधेयक पारित करबाक प्रस्ताव में सभा में तत्काल कायम रहल संपूर्ण सदस्य संख्या के कमती में 2/3 सदस्य के बहुमत से स्वीकृति भेल में विधेयक पारित भेल मानल जाइत अछि। तहिना उपनियम में 10 संविधान संशोधन करबाक विधेयक पारित करबाक प्रस्ताव पर सभा के निर्णय सदस्य में दस्तखत सहित के मत विभाजन द्वारा हैत। मत विभाजन में जाय आगा 5 मिनट धरि घंटी बजा कऽ बाहर होबय वाला सांसद के सभा में प्रवेश करौने छल। एहिसँ पहिने शनिदिन विधेयक दफावार परामर्श में कयल गेल छल। सरकार अतिक्रमित भूभाग कालापानी लिपुलेख आ लिम्पुआ धुरा आ समावेश कऽ के नक्शा सार्वजनिक कयला बाद एहि नक्शा के अनुसार संविधानक अनुसूची 3 संशोधन के लेल जेठ 9 गते संघीय संसद सचिवालय में नेपालक संविधानक दोसर संशोधन विधेयक 2077 दर्ता करौने छल। बैसारक शुरू में समाजवादी पार्टी के सांसद सुरीता गिरी के बैसार बहिष्कार कऽ कऽ बाहर भेल छल। शनिदिन बैसार में बेसी सांसद सब अनुपस्थित भेल छल। अमृता देवी अर्घहरी, गोपाल बहादुर बम, दुलारी देवी खतबेनी, धन बहादुर बुढ़ा, नागेन्द्र कुमार चौधरी, प्रमोद शाह, शिव कुमार मंडल, सूर्य नारायण यादव, सूर्य बहादुर केसी, हरिबोल गुजरेल, ज्ञान कुमार छन्त्याल उपस्थित छल। सांसद सब हरिनारायण चौधरी, रेशम चौधरी, मोहम्मद आफ्ताब आलम जेल में, विजय कुमार चौधरी निलंबित अछि। सरिता गिरी बैसार बहिष्कार क बाहर निकलल छल। प्रतिनिधि सभा निशान छाप नेपालक नयाँ राजनीतिक नक्शा प्रयोग करबाक विधेयक पारित कयला बाद देशभरि खुशियाली मनौलक अछि। निशान छाप में नयाँ नक्शा राख संसद में प्रस्तुत भेल संशोधन विधेयक सर्वसम्मति से पारित भेला बाद उपत्यका सहित देशभरि खुशियाली मनौलक अछि। लिम्पुआधुरा, कालापानी आ लिपुलेख चित्र समेटने नेपालक नयाँ राजनीतिक नक्शा के शनिदिन निशान छाप में प्रयोग करबाक संबंधी विधेयक के प्रतिनिधि सभा सर्वसम्मत पास कयने अछि। एहि संगे उपत्यका के माइती घर मंडेला में लगायत के ठाम सब में उपस्थित सर्वसाधारण सब सड़क में नेपालक नक्शा बना के खुशियाली मनौलक अछि। मंडेला में दीप प्रज्वलन करबाक कार्यक्रम आयोजना कयल गेल पानी पड़ल कारण से रोकायल छल। प्रतिनिधि सभा के बैसार में उपस्थित 258 गोटे सांसद सब संविधान संशोधन विधेयक के पक्ष में मतदान कयने छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अतिक्रमित भूभाग फिर्ताक लेल भारत संग वार्ता आगा बढ़ेबाक बतौलनि अछि। ओ अतिक्रमित नेपाली भूभाग कालापानी, लिम्पुआधुरा आ लिपुलेख समेटने नेपालक नक्शा समावेश करैत संविधानक अनुसूची 3 के संशोधन भेला बाद आ वार्ता के काज आगा बढ़ेबाक बतौलनि अछि। संघीय संसद भवन से बाहर अबैत काल प्रधानमंत्री ओली राष्ट्रीयता के पक्ष में देश एकजुट होबऽ नीक भेल कहैत आब जल्दिए वार्ता हेबाक ओ बतौलनि अछि। राष्ट्रियताको पक्षमा, अखण्डताको पक्षमा बहुत राम्रो कुरा हो। एक ढङ्गले अब यो सर्वसम्मति नै भएको हो, केही साथीहरू अनुपस्थित हुनु बेग्लै कुरा हो, विपक्षमा कोही छैन। सिँगै संसद, यसको अर्थ सिँगै देश एकजुट छ, खुसीको कुरा। एउटा कोष अगाडि बढ्यो, अब वार्ता हुन्छ अगाडि। नेपाली भूमि फिर्ताके लेल संविधान संशोधन भेल पर आब कदम की हैत कहि के प्रश्न प्रधानमंत्री ओली आब जल्दिए वार्ता हेबाक ओ बतौलनि अछि। समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव राष्ट्रघाती महाकाली संधि करऽवाला सब जनता आगा माफी मांगल जेबाक बतौलनि अछि। नया नक्शा के निशान छाप में राख सरकार अन्य संविधान संशोधन विधेयक ऊपर परामर्श में अध्यक्ष यादव सुगौली संधि से राष्ट्रघाती महाकाली संधि करऽवाला सब माफी मांगल जेबाक बतौलनि अछि। सुगौली संधि महाकाली पश्चिम की भूमि भारतक कहलो पर महाकाली नदी के भूभाग सीमा भेल बात राष्ट्रघाती महाकाली संधि में लिखल ओ बतौलनि अछि। नदीको सम्झौता गर्दाखेरि त्यसको चाहिँ के छ भन्दाखेरि 1996 मा त्यसको प्रस्तावनामै लेखिएको छ, recognizing that the Mahakali river is a boundary river on the major stretches between the two countries. अर्थात् महाकाली नदीको अधिकांश भाग दुई मुलुकको सीमा नदी भएको कुरालाई स्वीकार गर्दै भनेको सुगौली सन्धि भन्दा पाएको अधिक जुन क्षेत्राधिकार थियो त्यसलाई यो महाकाली सन्धिले पछाडि धकेल्ने र महाकालीको अधिकांश, पुरै महाकाली पनि होइन, अधिकांश भाग साझा नदी हुने, सीमा हुने, यो र त्यो सन्धि मिलाउँदाखेरि हामीले के गरेका रहेछौँ त? अब जवाफ दिनु पर्यो यहाँहरूले। त्यसबेला काङ्ग्रेसका नेताहरूले, कम्युनिस्ट पार्टीका नेताहरूले जो त्यसबेला संलग्न हुन्थ्यो उहाँहरूले जवाफ दिनु पर्यो। यो सुगौली सन्धि भन्दा पनि पछाडि हटेर राष्ट्रको हित गरे अहित गरे हो कि होइन? यसको लागि हामी सबैले माफी किन नमान्ने माग्ने? देश र जनतासँग यहाँहरूले माफी माग्नु पर्यो कि राष्ट्रवादको नारा हामी दिन्छौँ, मधेसीहरूलाई गाली गर्छौँ, यिनीहरू भारतीय हुन्, धोती हुन् भनेर, तर राष्ट्रघात आफै गर्छौँ भन्ने कुरा भन्नु पर्यो नि। ओ महाकाली संधि करैत मुहानक निष्कर्ष किया नहि लागल कहैत प्रश्न समेत कयलनि अछि। नेपालक नक्शा पहिने चुच्चो भेलो पर बाद में गाय भेल कहैत ओ केकरा पाला में किया भेल एहि के जानकारी सदन में हो पर बतौलनि अछि। र अर्को कुरा चाहिँ नि चुच्चो पहिला थियो, पछि गायब भयो। त्यो चुच्चो कसको पालामा गायब भयो, किन गायब भयो, कसले गायब गर्यो, त्यो सदनलाई जानकारी हुनुपर्छ पर्दैन? त्यसलाई पनि जानकारी दिनु। किन भयो, कसको पालामा भयो र के गरेर भएको? क्याबिनेटले चाहिँ यसका प्रमाणहरू सङ्कलन गर्नलाई टिम बनाइएको छ अरे, 9 सदस्य कति सदस्य। त्यो टिम बनाएको के भने प्रमाण खोज्नलाई। यहाँ संशोधन प्रस्ताव संसदमा आइसक्यो, आज भोटिङ हुनेवाला छ, अनि प्रमाण खोजेर नै चाहिँ काम चाहिँ अब पछि हुन्छ। यो उल्टो बाटो हिँडेर कहाँ पुगिन्छ प्रधानमन्त्रीज्यू? सम्मानज्यू मार्फत म प्रधानमन्त्रीलाई सोध्न चाहन्छु, उल्टो दिशामा हिँडेर कहाँ पुगिन्छ? कालापानी क्षेत्र में 60 वर्ष भारत विभिन्न संरचना निर्माण क सेना राख्ने कहैत ओ सन् 1965 में सो संधि भेल बात सब बाहर अयला से ई विषय में सरकार से जवाब देवे पड़ बतौलनि। नस्लवादी मानसिकता त्याग क आंतरिक राष्ट्रीयता के मजबूत बनौला मात्रे राष्ट्रीयता एकता के मजबूत हेबाक ओ बतौलनि। वर्षदेखि त्यहाँनेरि विभिन्न किसिमका संरचनाहरू निर्माण भएका छन्, त्यहाँ सैनिक ब्यारेक राखिएका छन्। त्यहाँ सुनिन्छ भनिन्छ कि 1965 मा कुनै सन्धि भएको छ अरे, त्यसको आधारमा ती भूभाग उपयोग गर्न दिइएको भनेर। के हो त्यो हामीले थाहा पाउनु पर्यो, होइन भने होइन भन्न सक्नु पर्यो। तर त्यस विषयमा सरकार बोलेको छैन। अब एउटा विषयमा महाकालीमा त बोल्नु भएको छ, परराष्ट्र मन्त्रीजी यहीँ हुनुहुन्छ, यो चाहिँ राष्ट्रघात भएकै हो भन्नुभएको छ। त्यस कारणले परराष्ट्र मन्त्रीले भनेपछि त मैले भन्नु नाइ भन्न त ठाउँ हुँदैन, तर पनि अहिले परराष्ट्र मन्त्री त हुनुहुन्छ यहीँ भने त्यसलाई सच्याउनुहोस्, त्यो पनि सँगै सच्याउने कुरा अगाडि बढोस्। राष्ट्रवाद भावना टूटल कोनो सोहो सेना सरकार आ संविधान रोक नहीं सकबाक ओ बतौलनि। नीतिगत बात सब अपना ठाम में भेलो पर राष्ट्रीयता आ देशभक्ति के सवाल में अपन दल मजबूत रहल ओ बतौलनि। राष्ट्रीय जनता पार्टी के सांसद राजेंद्र महतो मधेसी जनता के राष्ट्रवादी प्रति शंका नहि करऽ आग्रह कयलनि। शनिदिन प्रतिनिधि सभा के बैसार में संविधान दोसर संशोधन विधेयक ऊपरक दफावार परामर्श में सहभागी होइत ओ चेहरा देख कऽ राष्ट्रघाती आ राष्ट्रवादी के धारणा नहि बनाबऽ अनुरोध कयलनि। प्रत्येक मधेसी जनता सेना भऽ कऽ नेपाली सीमा के रक्षा करैत आयल कहैत ओ अपना सब ऊपर शंका क दृष्टि से नहीं देख आग्रह कयलनि। राष्ट्रवाद के सवाल में मधेसी जनता के बेर बेर अग्नि परीक्षा लेल गेल कहैत ओ अपना सबके राष्ट्रवादी प्रति औंरी उठेबाक काज नहि करऽ सेहो सचेत करौलनि। अनुहार हेर्ने बित्तिकै मधेसी यो त राष्ट्रघाती नै होला, यो त मधेसी, यो त विदेशी नै होला, यो त भारतीय नै हो भनेर कुण्ठाबाट भरिएका नस्लीय चिन्तन बोकेकाहरू आजदेखि त्यो हटाइदिऊ, हटाइदिऊ। नेपाली सीमाको रक्षा ने प्रत्येक मधेसी सेना भएर सीमाको रक्षा गरेको छ। सभामुख महोदय, नेपालको सेना त्यहाँ बस्नु पर्दैन, मधेसी जनता त्यो सीमाको रक्षा गरेको छ, इमान्दारीसँग गरेको छ। तपाईँ विभेद गरे पनि, तपाईँ अन्याय गरे पनि, सरकारले विभिन्न विभिन्न प्रकारले उसलाई पीडा पुर्याए पनि आफ्नो सीमाको रक्षाको लागि लडेको छ, मरेको छ। ओ राष्ट्रघाती आ राष्ट्रवादी से स्पष्ट कर प्रधानमंत्री के ध्यान आकर्षण करौलनि। महाकाली संधि के गलती भेल कहैत ओ यही के पहचान क कार्रवाई कर मांग केलनि। नेपालक भूमि फिर्ता करबाक संबंधी संशोधन प्रस्ताव उपरक परामर्श में भेला से संसद के बैसार इतेक महत्वपूर्ण भेल कहैत ओ भूमि के मात्र नहीं भ क जनता की भावना की सेहो राष्ट्रीयता के रूप में बुझि क देब आग्रह केलनि। यो फेरि राष्ट्रघात यो देशमा हुने हो कि? यो राष्ट्रघाती को को हो यो देशमा पहिचान गर्नु पर्यो। यो राष्ट्रघाती हो को को यो देशमा? देश बेचुवाहरू को को हो? अरे देश बेचुवाको खोजी हुनु पर्ने, नेपाली जनताले त्यो पनि खोजिरहेको छ। अरे त्यो त हाम्रो छँदै थियो नि त्यो जमिन, त्यो काला पानी लिपु लेक लिम्बुआ धोरा सहितको नक्सा त नेपालको नक्सामा त थियो 58 वर्ष पहिले। अरे सभामुख महोदय, महाकाली सन्धि हुँदाखेरि अरे 25 वर्ष पहिले महाकाली सन्धि भएको थियो र यही संसदबाट पारित गराइएको थियो। त्यो महाकाली सन्धि कसरी भयो? अरे त्यसमै थियो नि महाकाली सन्धिमा लिपुले काला पानी र लिम्पुवाधुराको महाकालीको स्रोत, त्यो नदीको स्रोत मुहान कता, त्यो क्लियर भएको भए त हाम्रो जमिन मिचिन थियो र किन भएन? यही संसदबाट पारित गराइएको थियो। कसले पारित गरायो? कसले सम्झौता गर्यो? कसले पारित गरायो? म त सुनेको छु, त्यति बेला म सांसद थिइनँ, पार्टी पनि फोरेर पारित गराइयो। जनता के भावना देशक सार्वभौमिकता, राष्ट्रिय अखण्डता संग जुड़ल सवाल भेला सँ संविधान प्रति असंतुष्टि भेला पर अपना सब संशोधन विधेयक में पूर्ण समर्थन केने स्पष्ट कयलनि अछि। भूमि मात्र नि भ क जनता सो राष्ट्रीयता भेला सँ जनता के सवाल के सो संबोधन कर अपना सब सो सरकार संग मांग संबोधन केने स्मरण करैत ओ प्रश्न कयलनि अछि। कोरोना में जनता के जीवन रक्षा नहि करबाक सरकार एम्हर भूमिक रक्षा करैत कहैत जनता के नहि रहल कहैत ओ जनता के जीवन रक्षा संगे भूमिक सेहो रक्षा करब प्रधानमंत्री के ध्यान आकर्षण करौलनि अछि। हुँदैन। त्यो जमिन चाहियो के, त्यो जग्गा चाहियो, नेपाली जनतालाई भूमि चाहियो। यो चाहिँ समय यो लोड सेडिङ जस्तै बत्ती आ गए जस्तै नक्साबाट उडाइदिने, फेरि राखिदिने, अनि कुर्सी बचाउनलाई राख्या हो कि के हो, त्यो पनि मान्छेले भन्छ के हो के हो, अब के हो के हो। त्यसैले सभामुख महोदय, त्यो जमिन फिर्ता ल्याइदिनु पर्यो प्रधानमन्त्रीजी, सरकारले वार्ता गरेर फेरि वार्ता। हेर्नु सभामुख महोदय, यो बडा संवेदनशील कुरा म भन्दैछु। नेपाल भारतको सम्बन्ध सिंहदरबार र दिल्ली दरबारले बनाएको होइन, याद गर्नुहोला। यो देशको प्रधानमन्त्री केपी ओली र मोदी, नरेन्द्र मोदीले बनाएको सम्बन्ध होइन। यो दुई देशको जनताको बीच बनेको सम्बन्ध, हजारौँ वर्षदेखि बनेको सम्बन्धको कडी हो। त्यो हर हर प्रकारको सम्बन्ध जनता जनताको बीचमा छ। नेपालक भूमि फिर्ता करबाक संबंधी संशोधन प्रस्ताव उपरक परामर्श भेला सँ संसद के बैसार एतेक महत्वपूर्ण भेल कहैत ओ भूमि के मात्रे नहि भ क जनता के भावना में सेहो राष्ट्रीयता के रूप में बुझि देबऽ आग्रह कयलनि अछि। जनता के भावना देशक सार्वभौमिकता, राष्ट्रीयता, अखण्डता संग जुड़ल सवाल भेला सँ संविधान प्रति असंतुष्टि भेला पर अपना सब संशोधन विधेयक में पूर्ण समर्थन केने स्पष्ट कयलनि अछि। भूमि मात्र नहि भ क जनता सो राष्ट्रीयता के भेला सँ जनता के सवाल के सो संबोधन कर अपना सब सो सरकार संग मांग संबोधन केने स्मरण करैत प्रश्न कयलनि अछि। समाजवादी पार्टी के सांसद सुरीता गिरी जातीय भावना में राष्ट्रीयता के जोड़ि कऽ संतुष्टि पक्ष के आक्रमण कयल गेल बतौलनि अछि। संविधान संशोधन के विषय में अपने राखने प्रस्ताव के प्रतिनिधि सभा अस्वीकार कयला बाद बाहर अयला बाद सांसद गिरी अपने धारणा सांसद राय क नहि पौने कहैत अपना ऊपर जातीय विभेद राखि कऽ आक्रमण कयल गेल बतौलनि अछि। ओ एक गोटे महिला उठौने आवाज के राष्ट्रीयता के नाम में अस्वीकृत करबाक आ आक्रमण हेबाक प्रवृत्ति बांग्लादेश में जेहन महिला जागृत हेबाक बतौलनि अछि। ओके, या त मैले आत्महत्या गर्नुपर्छ या मैले जङ्गको मैदानमा उत्रिनुपर्छ। म फाइट गर्न उत्रेँ, किनभने हरेक महिलाको अधिकार छ कि उसले आफ्नो डिग्निटीको, आफ्नो सेल्फ रेस्पेक्टको रक्षा गर्न सक्नुपर्छ। त्यसले गर्दा म चाहिँ पोलिटिकल कुरा भयो त्यो मैले बताइसकेँ। पर्सनल कुरा के हो भने यो राष्ट्रियताको नाममा एकजना महिला सांसदमाथि जुन खालको व्यवहार भइरहेछ, यदि यसलाई तपाईँहरूले चेक गर्नु भएन भने, अनि नबिर्सनुहोस् बाङ्लादेशको निर्माण कसरी भएको थियो। बाङ्लादेशको निर्माण महिलाहरूले गरेका हुन्, किनभने त्यहाँ पाकिस्तानी सेनाहरूले रेप गरिरहेका थिए। तपाईँ बोस्निया, एकछिन, तपाईँ बोस्निया हर्जगोविना सबै जब जातीय भावनामा जब राष्ट्रियता ल्याइकन अनि कुनै असहमत पक्षलाई चाहिँ आक्रमण गरिन्छ, यदि त्यसलाई हामीले बेलामै सचेत भएन भने यसको परिणाम चाहिँ मुलुकको राष्ट्रिय एकताको लागि र मुलुकको राष्ट्रियताको लागि हुँदैन। अब राष्ट्रियताकै कुरा गर्ने हो भने मैले आज यो पार्टीमा राखेँ। सांसद गिरी अपने संविधान संशोधन के विषय में संसद में बात उठौला सँ सर्वत्र विरोध आ आक्रामण भऽ रहल समेत बतौलनि। अपने संविधान संशोधन के क्रम में भेल कमी कमजोरी रखला बाद आत्महत्या करबाक आ जंग के मैदान में उतरल जेबाक दू विकल्प मात्र रहल आ अपने महिला के सेल्फ डिग्निटी आ सेल्फ रेस्पेक्टक रक्षा कयल जेबाक कहैत लागल समेत बतौलनि। प्रमाणै नजुटाइकन अनि सरकारले किन नक्सा ल्यायो? भोलि प्रमाण नजुटाउन सक्दा के त सरकार पछाडि हट्छ? यो प्रश्न आइसक्यो हो। म दोस्रो तपाईँहरूलाई जानकारी गराउँछु, यो त्यत्तिकै सरकारले विज्ञ समिति गठन गरेको होइन। अहिले सर्वोच्च अदालतमा पुनः एकजना कोही ओलीजीले लगभग 20-25 दिन अगाडि चाहिँ एउटा मुद्दा दर्ता गराउनु भएको छ र त्यो चाहिँ अहिले 4-5 दिन अगाडि त्यो मुद्दामा चाहिँ सर्वोच्च अदालतले सोकज र जारी गरिकन त्यो मुद्दालाई चाहिँ अग्राधिकार पनि दिइसकेको छ। अब कुरो के छ भने जब सर्वोच्च अदालतमा यो मुद्दा विचाराधीन छ अनि त्यस बेलामा संसदले प्रमाण र सबुत नजुटाइकन यसरी चाहिँ नेपालको नक्सा परिवर्तन गर्न पाइन्छ? यो त चाहिँ तपाईँको सर्वोच्च अदालतको विरुद्धमा पनि अहिलेको जुन संसद जुन छ त्यो गइराखेको छ। सांसद गिरी अपने कोन विचार आ मनसाय के आधार में संविधान संशोधन के प्रस्ताव दर्ता कयने जानकारी संसद के कराबऽ नहि पौने समेत बतौलनि। ओ निशान छाप में नेपालक वास्तविक नक्शा परिवर्तन करबाक विषय के विपक्ष में नहि भऽ कऽ संविधान संशोधन केनाइ के आधार आ कारण नहि खुलौला सँ प्रस्ताव दर्ता कयने बतौलनि। ओ संविधान में नक्शा परिवर्तन कयला सँ 1816 क संधि के आधार मानल गेल अछि। उक्त संधि में मधेश में रहल नागरिक के भेदभाव करऽ नहि पाओत कहि कऽ उक्त जानकारी संसद के कराबऽ मात्र खोजने दावी कयलनि अछि। ओ 1816 क संधि अनुसार नक्शा संशोधन हैत कहि कऽ संधि अनुसार तराई मधेश संग भऽ रहल विभेद आ एतऽ के समस्या के समेत उठाओल जेबाक बतौलनि अछि। समाजवादी पार्टी नेपाल संविधान संशोधन के पक्ष में मतदान कर अपना सांसद के व्हिप जारी कयलक अछि। शनि दिन बैसल पार्टी के संसदीय दलक बैसार सांसद सबके संशोधन पक्ष में मतदान कर व्हिप जारी कयलक अछि। बैसार बाद पार्टी के प्रमुख सचेतक उमाशंकर अरगरिया सर्वसम्मति सँ संशोधन के पक्ष में मतदान करबाक निर्णय भेल बतौलनि अछि। अपन पार्टी राष्ट्रीयता के आ राष्ट्रीय स्वाभिमानता के पक्ष में सब दिन रहल ओ बतौलनि अछि। बैसार सांसद सरिता गिरी संसद में पेश कयने संशोधन फिर्ता लेबऽ सेहो निर्देशन देने अछि। एहिसँ पहिने पार्टी फिर्ता लेबऽ कहने आ संसदीय दलक बैसार समेत आइ निर्देशन देलासँ गिरी अपन प्रस्ताव फिर्ता लेबाक विश्वास ओ व्यक्त कयलक अछि। एखन सबसँ बेसी राष्ट्रीयता के पक्ष में एक भऽ कऽ आगाँ बढ़ल जेबाक आवश्यकता रहल आ एहि के अनुसार आगाँ बढ़ल जेबाक ओ बतौलनि अछि। सांसद गिरी के अपन संशोधन प्रस्ताव फिर्ता नहि लेने खंड में की करबाक निर्णय पार्टी ने कयने अछि। सरकार भारत अतिक्रमण कयने नेपाली भूमि समेट कऽ नया नक्शा जारी कयला बाद निशान छाप में राख संविधान संशोधन प्रक्रिया आगाँ बढ़ौने अछि। सरकार अन्य संशोधन विधेयक में सांसद गिरी संशोधन राखने अछि। पार्टी एहि सँ आगाँ फिर्ता लेब निर्देशन देला पर ओ फिर्ता नहि लेने अछि। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल राजतंत्र में गुमने भूमि गणतंत्र फिर्ता लेबऽ अवसर प्राप्त भेल बतौलनि अछि। संविधान संशोधन विधेयक उपरक दफावार परामर्श में अध्यक्ष दाहाल राजतंत्र में गुमौने भूमि गणतंत्र फिर्ता अनबाक अवसर सर्वसम्मति सँ निष्कर्ष लगाबऽ बतौलनि अछि। शांति प्रक्रिया संविधान निर्माण प्रकृति के विपत्त आ राष्ट्रीयता के सवाल में राष्ट्र के एकजुट भऽ कऽ आगाँ बढ़बाक नेपाली परंपरा रहल ओ बतौलनि अछि। महाअभियानलाई सफल पार्ने लामो समयदेखि नेपाली जनताले गर्दै आएको प्रयत्नको केन्द्रीकृत अभिव्यक्तिको रूपमा, किनकि लामो समयदेखि यो सङ्घर्ष बहस चल्दै आएको थियो र त्यो बहसको एउटा केन्द्रीकरणको रूपमा अहिले यहाँ आइपुग्दा हामी देशको गुमेको भूभाग फिर्ता लिने प्रक्रियाको एउटा नयाँ चरणमा हामी आइपुगेका हौँ। संविधान संशोधन भेला बाद राष्ट्रिय स्वाभिमानता के दृढ़ करबाक, भौगोलिक अखण्डता के रक्षा करबाक तथा वैदेशिक दबाव आ हस्तक्षेप मुक्त नेपाल बनेबाक ओ बतौलनि। संविधान संशोधन विधेयक सर्वसम्मति से पारित भेला बाद वैदेशिक दबाव आ हस्तक्षेप के चुनौती सामना करबाक महान अभियानक शुरुआत हेबाक बतौलनि। भारत संग एहिसँ आगाँ बेर बेर कूटनीतिक आ राजनीतिक वार्ता के माध्यम से समस्या समाधानक लेल प्रयास कयला से भारत विवादित क्षेत्र समेट कऽ नया नक्शा जारी केनाइ आ ओहि भूमि में सड़क निर्माण कयला बाद आजुक अवस्था में अकायल बतौलनि। भारत कश्मीर समस्या समाधान पर नक्शा जारी केला पर नेपाली भूमि समेट कऽ नेपाल के मजाक केने ओ बतौलनि। चिठीहरूको बारेमा पनि सरकारबाट जानकारी पाइराखेकै थिएँ, तर वार्ताको प्रक्रिया सुरु हुन सकेन र बरु उल्टै भारतको एकजना जिम्मेवार नेता र सरकारका जिम्मेवार मन्त्रीबाट त्यही विवादित भनिएको भूमिबाट जाने गरी बाटो निर्माणको उद्घाटन भयो। त्यो उद्घाटन पनि लकडाउनको बेलामा। त्यो वार्ताको बारेमा नेपालले प्रस्ताव अगाडि बढाइराखेकै थियो, त्यसको बारेमा सकारात्मक पहल र त्यसको निम्ति तत्परता प्रदर्शन गर्नुको सट्टा झन् उल्टै त्यही भूमि छिरेर मानसरोवरसम्म जाने बाटोको उद्घाटन गरिदिँदा हामी सबैलाई अझ बढी उद्वेलित, अझ बढी तरङ्गित र आम नेपालीहरूको राष्ट्रिय भावनालाई त्यसले अलिअलि चुनौती दिए जस्तो पनि, अलिकति उद्वेलित बनाए जस्तो पनि हामी सबैलाई महसुस भयो नै। नेपाली भूमि समेट कऽ नक्शा जारी कऽ कऽ ओही क्षेत्र भऽ कऽ रास्ता उद्घाटन कऽ कऽ भारत नेपाली के एकबद्ध होब नकारात्मक ढंग से चुनौती देने ओ बतौलनि। नेपाल नक्शा जारी कऽ कऽ संविधान संशोधन कऽ कऽ भारत संग कोनो दुश्मनी नहि चाहने ओ बतौलनि। राष्ट्रीयता के सवाल में राष्ट्रीय एकता होब भारत के समस्या में मतलब भेटनाइ नहि भऽ कऽ भारत नेपाल आ नेपाली सबके समस्या ठीक ढंग से बुझत चाहने ओ बतौलनि। ओ भारत सरकार, भारतीय नेता, पत्रकार आ बुद्धिजीवी भारतको सबके सरकार, नेपाली जनता के त्यहाँका भावना आ राजनीतिक नेताहरू, संवेदनशीलता के राजनीतिक दलहरू रूप में लेब सेहो आग्रह केलनि। त्यहाँका बुद्धिजीवी, त्यहाँका पत्रकारहरूलाई पनि नेपाली जनताको यो भावना र संवेदनशीलतालाई गम्भीरतापूर्वक लिइदिन म हार्दिक रूपले आग्रह गर्न चाहन्छु। हाम्रो गुमेको भूमि फिर्ता लिने, त्यसको दाबी प्रस्तुत गर्ने र त्यसको निम्ति भारत सरकारसँग नयाँ सिराबाट संवाद गर्ने, वार्ता गर्ने, राजनीतिक तहमा, कूटनैतिक तहमा वार्ता र संवाद गरेर यो समस्यालाई वान्स एन्ड फर अल सधैँका निम्ति समाधान गर्ने एउटा सङ्कल्प हामीले लिएका छौँ। त्यसो भएको हुनाले पछिल्लो चरणमा जति पनि भारत सरकारसँग नेपालका सरकारहरूको, प्रधानमन्त्रीहरूको वार्ताहरू भए, ती सबैमा खास गरी कालापानी क्षेत्र, त्यो लिम्पियाधुरा, लिपुलेक र कालापानी क्षेत्र र सुस्ताको क्षेत्र भूगोल, यसलाई विवादित क्षेत्र हुन्। अध्यक्ष दाहाल कोरोना विरुद्ध के लड़ाई के लेल सर्वदलीय संयंत्र के आवश्यकता रहल बतौलनि। सब राजनीतिक दल, बुद्धिजीवी आ पत्रकार लगायत के संरचना निर्माण क कऽ संकट विरुद्ध आगा बढ़ सहज हेबाक बात विगत से अपने से उठबैत अयलो पर गलत ढंग से एहि के बुझने ओ बतौलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस के संसदीय दलक नेता शेरबहादुर देउवा राष्ट्रीय हित के सवाल में सब नेपाली फेर से एक भेल बतौलनि। प्रतिनिधि सभा के शनि दिनक बैसार में सभापति देउवा गुमल भूमि फिर्ता आना सरकार के सब नेपाली नागरिक के संग देने ओ बतौलनि। ओ नेपाली कांग्रेस केंद्रीय समिति आ संसदीय दल सो संविधान में नक्शा संशोधन के लेल पूर्ण रूप में सहयोग करबाक निर्णय कयने बतौलनि। तहिना सब पार्टी क समर्थन देखल गेल आ यही सँ राष्ट्रीय एकता के सार्वभौमिकता आ राष्ट्रीय आकांक्षा में सब नेपाली एक छी स्पष्ट भेल बतौलनि। गाउँ ठाउँमा उत्तर त्रिकाली नै भन्ने चलन छैन पनि यस्तै चाहिँ नि यो चाइनिजको अनुसार पनि कुटियाङदी भन्ने शब्द छ, जसलाई चाहिँ नि त्यसको नेपालीमा गर्ने हो भने त्यो काली नदी नै हुँदो रहेछ त्यो। त्यस कारण चाहिँ नि यो काली नदीको पूर्वी भाग नेपालको भन्ने कुरा स्पष्ट छ, यसमा दुई मात्रै छैन। त्यसकारण चाहिँ नि हाम्रो पार्टीले केन्द्रीय समितिले पनि सुसङ्गत प्रस्तावमा सपोर्ट गर्ने निर्णय गरेको छ। केन्द्रीय समितिको हाम्रो बैठकले ओ नक्सा पारित कर एक भेल भेला जेहन भूमि फिर्ता आना सो सम्पूर्ण नेपाली सब एक हेबाक बजौलनि। ओ कूटनीतिक प्रयास सब भूमि फिर्ता आना कांग्रेस विपक्षी दल हैसियत से सहयोग करबाक स्पष्ट केलनि। ओ सुगौलीक संधि 1816 अनुसार काली से पूर्व भूभाग नेपालक भेल स्पष्ट भेल समेत बतौलनि। सबै पार्टीहरूको यसमा समर्थन देखिनु यो हाम्रो नेपालीहरूको राष्ट्रिय एकता नेपालको हितमा देखिएको छ। अत्यन्तै महत्त्वपूर्ण कुरा छ। यो नेपालीहरू जुनसुकै ठाउँका किन नहुन्, राष्ट्रिय हितका लागि राष्ट्रको चाहिँ नि सार्वभौम सम्पन्नताका लागि, राष्ट्रको अखण्डताका लागि सब एक छ भन्ने कुरा स्पष्ट भएको छ। त्यसैले तहिना अंग्रेज छापने नक्शा में सेहो काला नदी कहने आ चाइनीज में सेहो कूटनियादी शब्द रहल आ यही के अर्थ सेहो काली नदी सँ कहने रहला सँ काली नदी सँ पूर्व के विभाग नेपालक अछि स्पष्ट भेल ओ बतौलनि। सत्तारूढ़ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा का सांसद विष्णु पौडेल महाकाली संधि की बचाव केलनि। नया नक्शा के निशान छाप में राख सरकार आने संविधान संशोधन विधेयक ऊपरक परामर्श में महाकाली संधि में प्रयोग भेल शब्द सबके गलत अर्थ लगौने आ ओ बतौलनि। महाकाली नदी के अधिकांश भाग सीमा नाका में कहि क सुगौली संधि से आओर राष्ट्रघाती महाकाली संधि भेल समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव की देने अभिव्यक्ति खंडन करैत पौडेल एतय प्रयोग भेल शब्द की गलत प्रयोग भेल ओ बतौलनि। महासचिव पौडेल नया नक्शा जारी क संविधान संशोधन करबाक नेपालक निर्णय कोनो देशक विरुद्ध नहि भेल बतौलनि। भौगोलिक अखंडता आ राष्ट्रीय स्वाभिमानता सार्वभौमिकता पक्ष में उठला सँ पड़ोसी सबके दिल दुखल बात सब नि अल्झ ओ आग्रह केलनि। दिनु वाञ्छनीय हुन्थ्यो। स्वाभाविक रूपमा हामी आशंकाका पछाडि होइन, आशंकालाई व्यवहारबाट जवाफ दिने हिसाबले, हाम्रो भौगोलिक अखण्डतालाई अक्षुण्ण राख्ने हिसाबले, अतिक्रमित भूमिमा नेपालको हक स्थापित गर्ने हिसाबले, संवैधानिक कानुनी रूपमा समेत पनि हक स्थापित गर्ने हिसाबले हामीहरू अग्रसर भयौँ र आजको यो बिन्दुमा आइपुगेका छौँ भन्ने मलाई लाग्दछ। सभामुख महोदय, जहाँसम्म यो निर्णय छ, कालापानी, लिम्पियाधुरा र लिपुलेख क्षेत्रको भूमि अतिक्रमित भूमिमा नेपालको हक स्थापित गर्ने जुन कदम हामीले चाल्दैछौँ, एकछिनपछि हामीहरू मतदानको प्रक्रियाद्वारा संविधान संशोधन गर्दैछौँ र त्यसलाई संवैधानिक रूपमा संस्थागत गर्दैछौँ। यो निर्णय सभामुख महोदय, राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी के सांसद राजेन्द्र लिङ्गदेन नेकपा अध्यक्ष पुष्पकमल दाहाल देने अभिव्यक्ति प्रति आपत्ति जनौलनि। अध्यक्ष दाहाल राजतंत्र में गुमल भूमि गणतंत्र में फिर्ता आनत कहि क अभिव्यक्ति प्रति ओ आपत्ति जनौलनि। संविधानक विभिन्न बात सब में अपन पार्टी के असहमत रहलो पर राष्ट्रीयता के पक्ष में सब दिन रहल बतौलनि। निशान छाप में परिवर्तन के लेल मात्रे सरकार संग नि भ क भूमि फिर्ता नि भेला धरि के लेल सरकार के अपन पार्टी के सहयोग करबाक ओ बतौलनि। आज मलाई यो सुनाउन विगतमा भएका गल्ती, कमी, कमजोरी इतिहास र अरूलाई थोपरेर आफू चोखिने दिन आज होइन। न त कुनै दल, दलभित्रको पनि गुट र गुटभित्रको पनि कुनै नेताले जस लिन खोज्ने दिन हो। आज संसदमा भएका नभएका, पाखा लगाइयो भनिएका सबै शक्तिका लागि खुसीको दिन हो र सारा नेपालीको खुसीको दिन हो। सम्माननीय सभामुख महोदय, म 2 मिनट बेसी लिन्छु कि आज महत्त्वपूर्ण दिन, जुन कुरा भोलि मैले भन्न पाउँदिनँ, म धेरै समय पनि लिन्न चाहन्न। यहाँ संसदीय परम्परामा केही कुरा भन्नु पर्यो भने सभामुख मार्फत भन्ने चलन छ। म आज विशेष सुविधा लिएर सोझै यो ऐतिहासिक दिनको नेतृत्व गर्ने सौभाग्य प्राप्त सम्माननीय प्रधानमन्त्री केपी राष्ट्रिय जनमोर्चा का सांसद दुर्गा पौडेल कूटनीतिक वार्ता के माध्यम से समस्या समाधान कयल जबाक बतौलनि अछि। वार्ता के माध्यम से सहज भूमि फिर्ता नहि हेबाक अवस्था में विश्व जन समर्थन के रास्ता अपनाओल जबाक सुझाव देलनि अछि। भूमि फिर्ता आनल जबाक उद्देश्य से राष्ट्र संघ अंतर्राष्ट्रीय अदालत जाय पाछा नहि हटबाक ओ हुनक कहब छलैत। सरकारले विषय धेरै कठिनहरू पनि देखिएका छन्। अहिलेसम्म हाम्रो सरकारले भारत सरकारलाई कूटनीति वार्ताको निम्ति देखाएको बाटोमा धेरैचोटि कोसिस गर्दा पनि त्यसलाई वास्ता गरेको देखिरहेको अवस्था छैन। यो अवस्थालाई मध्यनजर पनि गर्नुपर्ने जरुरी देखिन्छ। त्यसैले त्यो चिजलाई मध्यनजर गर्दै कूटनीतिक वार्ता सञ्चालन गरोस् सरकारले, त्यो राम्रो पाटो हो। समाधानको पाटो पनि कूटनीतिक वार्ता एउटा पाटो, महत्त्वपूर्ण पाटो हो, त्यसलाई मान्छु। तर सहजै त्यो भूमि त्यसरी फिर्ता नहुने अवस्थामा हामीले विश्व जन्म समर्थनको पनि बाटो अपनाउनु पर्छ र त्यो भूमिलाई हर हालतमा ल्याउने किसिमले संयुक्त राष्ट्र सङ्घमा अन्तर्राष्ट्रिय अदालतसम्म जान पनि पछि पर्नु हुँदैन। त्यो नेपाल मजदूर किसान पार्टी के सांसद प्रेम सुब्बाल संविधान निर्माण के समय नेपालक नक्शा आ क्षेत्रफल राखल जबाक प्रस्ताव अपने पार्टी राखने स्मरण करेलनि। ओ नेपालक भूमि समेट के नक्शा नहि बनेबाक ई नेपालक नापी अधिकार भूमि गृह प्रश्न मंत्रालय के अधिकार सबके बयान लेल जबाक ओ बतौलनि। भारतको एक कूटनीतिज्ञले 60 वर्षदेखि उक्त भूमि पूर्णतः भारतको नियन्त्रणमा रहेको बताए। भनेपछि कालापानी, लिपुलेक, लिम्पियाधुरा नेपालको 60 वर्ष अगाडि त हाम्रै रहेछ नि, कूटनीतिज्ञको भनाइअनुसार। पछि न त्यहाँ कब्जा गरेको, नियन्त्रण गरेको भनेर लेखिएको छ। नियन्त्रणको अर्को अर्थ कब्जा पनि हो र यो कब्जा गरिराखेको पुष्टि हुन्छ भारतले। नेपालको भूमि भारतले कब्जा किन गर्न दिइयो र किन गराइयो, यसबारे 30 वर्ष यताका पूर्व विगत के सरकार सब नेपाल भूमि लिपुलेक, लिम्पुआ, धुरा आ कालापानी समेत के किया नक्शा जारी कयने बात के बयान लेल जबाक ओ बतौलनि अछि। महाकाली संधि खारिज कयल जबाक एखनुक आवश्यकता रहल कहैत ओ नेपालक गुमल संपूर्ण भूमि समेत के नेपालक क्षेत्रफल सार्वजनिक कयल जबाक ओ बतौलनि अछि। आयोग के कार्यक्रम निर्देशक शिव रंजना पौड्याल असामान्य अवस्था में स्थानीय सरकार के प्राथमिकता के आधार में कार्यक्रम तर्जुमा कयल जबाक बतौलनि अछि। ओ कोविड-19 बाद देशभरि के आर्थिक गतिविधि में स्थिरता लाबाक अयला संगे स्थानीय सरकार के बजटक आकार सो बेसी भेला सँ व्यू टावर, रंगशाला बनेबाक जेहन योजना सब उत्पादन आ रोजगार मूलक कार्यक्रम के प्राथमिकता देल जबाक जोर देलनि अछि। कृषि तथा पशुपालन लगायत के उत्पादन क्षेत्र संग रोजगारी के जोड़ि क बेरोजगारी बजारीकरण के मार्फत राजस्व वृद्धि करबाक दिस स्थानीय सरकार सबके केंद्रित होबय पड़त ओ बतौलनि अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय के त्रिभुवन विश्वविद्यालय institute of crisis management discharge शनि दिन कयने कार्यक्रम में ओ स्थानीय संभावना के अवसर के मध्य नजर करैत आयोजन कर सकबा कार्यक्रम के प्राथमिकता देबय सुझाव देलनि अछि। अनि त्यसपछि पुल थप्ने अनि भ्यू टावर बनाउनेतिर होइन, हाम्रो उत्पादन कसरी बढाउने, रोजगारीमा त्यसलाई कसरी जोड्ने, पैसा बाँड्ने पनि होइन, हामीले क्यास ट्रान्सफरको कार्यक्रम पनि नगरौँ, त्यसलाई रोजगारीसँगै जोडौँ। बरु सरकारी जमिन छ, ऐलानी जमिनहरू छ भने स्थानीय तहले त्यहाँ चाहिँ नि सामूहिक खेती गर्ने चाहिँ नि प्रावधान स्किमहरू ल्याउनुहोस्। अर्थ मंत्रालय के सहसचिव झक प्रसाद आचार्य विगत की जेहन सामान्य अवस्था नहि भेला सँ खर्चक प्राथमिकता परिवर्तन भेल बतौलनि अछि। ओ संकट के समय भेला सँ स्थानीय सरकारक प्राथमिकता व्यू टावर बनेबाक, रंगशाला बनेबाक सँ सेहो उत्पादन वृद्धि क राजस्व बढ़ेबाक, रोजगारी वृद्धि करबाक दिस केंद्रित होबय पड बतौलनि। संघीय सरकार प्रतिबद्धता जनौने रकम सो सामान्य अवस्था नि भेला पर उपलब्ध नि होब सकबाक अवस्था के मध्यनजर करैत स्थानीय सरकार सब सहज होइत काज कयल जबाक में ओ जोड़ देलनि अछि। तपाईँहरू अलिक सजग रहनुपर्ने बेला आएको छ। त्यस हामीले बिदा गरौँ सम्पूर्ण सहभागी लास्ट इयरको बजेट, अब अहिलेको बजेट ल्याउने बेला आइसक्यो। फाइनेन्सियल डिसिप्लिन, वित्तीय अनुशासन भएन भने संसारले पनि हामीलाई टेर्दैन। भोलि तपाईँ हामीले चाहिँ विदेशीबाट ऋण लिनु पऱ्यो भने तपाईँ हाम्रो वित्तीय अनुशासन हेर्छ भोलि सबभन्दा पहिला। फाइनेन्सियल डिसिप्लिन भएन भने तपाईँहरूको डिसिप्लिन छैन। वित्तीय अनुसन्धान कायम नि भेला पर विदेशी निकाय सँ सेहो कर्जा नि देबाक अस्वस्था उत्पन्न हेबाक भेला सँ एहि दिस गम्भीर बन स्थानीय सरकार के पदाधिकारी के सचेत करौलनि अछि। तहिना संघीय सरकार के सहलगनी आ सशर्त लगानी में आब सकबाक समय दिस सेहो समय में सचेत भ क अनिवार्य दायित्व आ वित्तीय राजस्व के दायरा विचार क क स्वास्थ्य, कृषि, शिक्षा, खानेपानी, रोजगारी सृजना संगे चालू कार्यक्रम के निरंतरता देब पड़ आवश्यकता रहल ओ बतौलनि अछि। पार्नको लागि चाहिँ यसले महत्त्वपूर्ण भूमिका खेल्यो। जुन डेटा सङ्कलन गरिरहेको थियो राहत लिनको लागि ललित बोलेको कुरा सरकारले, प्रदेश सरकारले हामीलाई स्थानीय सरकारलाई कोअर्डिनेट नगरिकन सङ्घीय प्रदेश जुनसुकै सरकारले पनि हामीसँग कोअर्डिनेट कार्यक्रम में गर्नुपर्छ। सहभागी स्थानीय सरकार पदाधिकारी केंद्रित सरकार अपना सबके समस्या नहीं बुझले उपरा केलनि अछि। संकट के समय में विद्यमान स्रोत के साधन आ पूर्वाधार नि देख क संघीय सरकार से अपने खुशी नियम निर्देशिका आ कार्यविधि बना क स्थानीय सरकार के लागू कर निर्देशन देने कैला से समस्या भेल दिस तर्क केलनि अछि। कार्यक्रम में ललितपुर उप महानगरपालिका के उप मेयर गीता सत्याल समिति बजट के कारण से संकट के समय में संघीय सरकार बना क कतेको कार्यविधि के पालना कर कठिन हेबाक ओ उपरा केलनि अछि। लॉकडाउन के संगे राहत वितरण में संबंधित संघीय सरकार के कार्यविधि हुबहु पालना कर स्थानीय सरकार के कठिन भेल उपरा केलनि अछि। निर्मला थापा संघ आ प्रदेश सरकार के स्थानीय सरकार के समय नहीं बुझल टिप्पणी कयलनि अछि। स्थानीय सरकार के पदाधिकारी कर्मचारी कोविड-19 से उत्पन्न समस्या के पदाधिकारी सबके व्यवस्थित संबोधन करबाक संबंध में ऑनलाइन परीक्षण देने छलथि। कोरोना रोकथाम के लेल सरकार कयने खर्च के विवरण सार्वजनिक करब मांग करैत शनिदिन सो माइती घर मंडेला में प्रदर्शन कयलक अछि। कोरोना नियंत्रण तथा रोकथाम के लेल सरकार 10 अरब खर्च कयला पर एहि के विवरण पारदर्शी नहि भेल कहैत प्रदर्शन कयल गेल छल। नेपालक अधावधि के नक्शा सहित प्रदर्शनकारी सब सड़क में उतरल छल। सरकार खर्च केने 10 अरब के हिसाब सार्वजनिक कयल जबाक 100% पीसीआर परीक्षण के कयल जबाक क्वारेंटाइन सबके व्यवस्थापन विश्व संगठन मापदंड अनुसार होब पर मांग राखैत प्रदर्शन कयल गेल छल। प्रदर्शन के स्थल बड़का संख्या में प्रहरी परिचालन भेल छल। प्रहरी भद्रकाली, थापाथाली आ बबर हॉल में क्षेत्र से माइती घर प्रवेश कर कड़ाई केने छल। शनिदिन के प्रदर्शन शांतिपूर्ण रहल छल। भिनसर 10 बजे से 12 बजे धरि प्रदर्शन करबाक पूर्ण विचार के कार्यक्रम भेलो पर प्रहरी के आग्रह में आधा घंटा आगा प्रदर्शन समाप्त भेल छल। प्रदर्शनकारी सब प्रहरी के फूल समेत देने छल। एहि से पहिने प्रदर्शन में प्रहरी हस्तक्षेप केला पर शनिदिन के प्रदर्शन शांतिपूर्ण रहल। प्रदर्शनकारी सब प्रहरी के आग्रह अनुसार आधा घंटा आगा पूर्व निर्धारित कार्यक्रम संपन्न भेल छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 4,28,998 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्वभरि में 77,74,363 पहुंचल अछि। संक्रमित में से 39,86,948 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में शनिदिन धरि 1,16,888 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ओतऽ 21,70,944 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी बेलायत में 41,488 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ब्राजील में 41,953 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 34,233 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 27,136, फ्रांस में 29,376, बेल्जियम में 9,650 आ ईरान में 8,740 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल। तेना कऽ कऽ सऊदी में 932, यूएई में 228, कतार में 70 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 8,895 पहुंच चुकल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर। नेपाल में कोरोना वायरस संक्रमण से और 2 गोटे के मृत्यु। संक्रमित के संख्या 5335 पहुंचल। मृत भेनिहार के संख्या 913 पहुंचल। प्रतिनिधि सभा के बैसार 2/3 बेसी मत के संग संविधान दोसर संशोधन विधेयक पारित। राष्ट्रघाती महाकाली संधि करबला सब जनता आगा माफी मांगल जबाक समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव के कहब। कोरोना रोकथाम के लेल सरकार केने खर्च के विवरण सार्वजनिक करम मांग करैत माइतीघर में प्रदर्शन। आ विश्व भरि कोरोना संकट जारी, मृतक संख्या 4,28,998 पहुंचल। एखनुक लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।